पनिया पियते बेटवा लोटवा लेलकै छी। और ये एक समय का बहुत ही ज्यादा वायरल हुआ था कि लोटावा दिल हो एक हो बाबा, बेटावा दिल हो तीन। अरे पनिया पियते बेटवा, जय हो। अरे पनिया पियते बेटवा लोटवा लेलकै छी। बुढ़िया कानै छे हो भोला, लोटा एक दिल हो बेटा तीन गो, आ पानिओ पिए छो तो बेटा पुतो हाथ से लोटे छीन। अरे पनिया पियते बेटवा लोटवा लेलकै छी, आ कैसे कटतै हमर जी। बुढ़िया कपार पर हाथ दे कानै छै, आबै रहतियो नैनी कैसे कटतै हमर जी। अब रहतियो नैने कैसे कटतै हमर दिन। अब रहतियो नैने कैसे कटतै हमर दिन। अरे लोटवा दिल हो एक हो बाबा, बेटवा दिल हो तीन। लोटवा दिल हो एक हो बाबा, बेटवा दिल हो तीन। ओ पनिया पियते बेटवा, पनिया पियते बेटवा, पनिया पियते बेटवा, पनिया पियते बेटवा, लोटवा लेलकै छी। हमर दादी मारी ने बैठल छथिन, जिनका जिनका बेटा पुतोह दिल से माने होते, करेज पर हाथ रख के तनी दोनों हाथ ऊपर करबै। एको गो नहि। एको नहि। हाँ? हम कहिए खाली हमरे ही नहीं हाल छे, सगरे ही हाल छे की की मान जी सगरे हाल छे। अरे पनिया पियते बेटवा, अरे लोटवा लेलकै छी। आय बुढ़िया बुढ़ारी में कानै छी, कैसे कटतै हमर दिन। आबै रातियो नैनी कैसे कटतै हमर दिन। अब रहतियो नैने कैसे कटतै हमर दिन। अब रहतियो नैने कैसे कटतै हमर दिन। लड़ी लड़ी जाए हे, लड़ी लड़ी जाए, लड़ी लड़ी जाए हे, लड़ी लड़ी जाए। अब बुढ़िया के तीनों पुतहुआ दे लड़ी लड़ी। बुढ़िया के तीनों पुतहुआ देखा लड़ी लड़ी जाए। लड़ी लड़ी जाए हे, लड़ी लड़ी जाए, लड़ी लड़ी जाए हे, लड़ी लड़ी जाए। बुढ़िया के तीनों पुतहुआ देखा लड़ी लड़ी जाए। बुढ़िया के तीनों पुतहुआ देखा लड़ी लड़ी जाए। हमर रातियो नैने कैसे कटतै हमर दिन। हमर रातियो नैने कैसे कटतै हमर दिन। बुढ़िया कल के बड़की पुतोस, डॉक्टर साहब के कनिया रहे बड़की पुतोह। बुढ़िया कल के बड़की पुतोस, हे कनिया कन्या तनी साँझ दे दहो ने। जाए काल के साँझ दे दहो कि साँझे दे घड़ी सास पुतोम झोटम झोटी शुरू। बड़की पुतोह मुंह चमकावे। बुढ़िया बैठल बैठल फरमाइश केहन करे। अरे बड़की पुतहुआ मुंह चमकावे, मझली मारे पीनो बाबा, मझले मारे पीनो बाबा, मझले मारे पीन। बड़की पुतोह मुंह चमकावे लगला, आ मंझली पुतोह जब सुनलका तो बड़की गोतनी से कहलकै, हे दीदी दीदी अहाँ ठीके कहै छी। आ जहिया ई बुढ़िया के समय रहे ने तो बुढ़िया खूब छलर छलर करे ने। आब बुढ़ारी में बतेबे बुढ़वा बुढ़िया, जोरे बेटा जोरे पुतोह। आइ देखियौ बेटा के पढ़ाई लिखाई के डॉक्टर इंजीनियर वकील बनाय देलका। आइ बड़की पुतोह मुंह चमकावे लगलै आ मंझली पुतोह पीन कसै छै कि बड़की पुतहुआ मुंह चमकावे, मंझली मारे पीनो बाबा, मंझले मारे पीनो बाबा, मंझले मारे पीन। बड़की पुतोह मुंह चमकावे लगले, मंझली पुतोह पीन कसे लगले। बुढ़िया कहलकै कम से कम छोटकियो तो ठीक होता है। बुढ़िया गेले छोटकी पुतोह बिरा, हे कनिया तनी खाइल दहो ने। जय कहलकै खाइल दहो ने, छोटकी कहलकै बुढ़िया मरबो नहीं कर। अरे छोटकी कहे धर्मराज बाबा से, बाबा छोटकी कहे धर्मराज बाबा से, बाबा। आई बुढ़िया मरतई कोने दी। बुढ़िया जब सुनलकै तो मारलकै दर्द, कहलकै हो भोला ई नहि हमरा खायल दे है आ नहि पानि दे है, आ कहै छै बुढ़िया मरतै कोने दी, एकरे करेज पर बैठल। अरे छोटकी कहे धर्मराज बाबा से, ई बुढ़िया मरतई कोने दी, आ चाहे कर्जा होतै रे एगो पठवा दे बाकी, चाहे कर्जा होतै एगो पठवा देब कीन, चाहे कर्जा होतै रे। एगो पठवा देब कीन, चाहे कर्जा होतै रे। अरे लोटवा दिल हो एको बाबा, बेटवा दिल होती। लोटवा दिल हो एक हो बाबा, बेटवा दिल होती। ओ पनिया पियते बेटवा, पनिया पियते बेटवा, पनिया पियते बेटवा, पनिया पियते बेटवा, लोटवा लेलकै छी। बुढ़िया कानै छै अब हम नहीं जियब, ए दीनानाथ ए दुर्गा माँ अब हमरा ले चलो, आ कैसे कटतै हमर हमर दिन। आबै रातियो नहीं, कैसे कटतै हमर अब रातियो नहीं नींद, कैसे कटतै हमर दिन। अब रातियो नहीं नींद, कैसे कटतै हमर दिन। अब रातियो नहीं नींद, कैसे कटतै हमर दिन। जमीन बेच के बुढ़िया बेटा के पढ़ेलकै रहे, आ बेटा के पढ़ाई लिखाई का डॉक्टर इंजीनियर वकील बनाए दिलका, ताई बुढ़ी एक बुढ़ारी में घिसे। बुढ़िया कहलकै रे बेटा इहल पढ़ेलियो, अरे तोरा पढ़ाबे के खातिर हम बेचलौं सभे सभे जमीन। बेटा तोरा पढ़वेल धूड़ धूड़ जमीन बेच देलियो, आई बुढ़ारी मारे छौ। तोरा पढ़ाबे के खातिर हम बेचलौं सभे जमीन रे बेटा, बेचलौं सभे जमीन रे बेटा, बेचलौं सभे जमीन। कल के बेटा तोरा पढ़वेल धूड़ धूड़ जमीन बेच देलियो, आई बुढ़ारी मारे छौ। देखी एगो माए बाप अपने 4 बेटे बेटियां को पाल करके बड़ा कर देते हैं, और वही 4 बेटा जब बड़ा हो जाता है तो एक माता पिता को ही देखने से इनकार जाता है ने? कि तोरा पढ़ाबे के खातिर हम बेचलौं सभे जमीन। आइ काल के बेटा बुढ़ारी माय बाप को खाइल कोन चीज दै छै? कोन चीज? अरे माई बाबू ले सुखल रोटी, अरे माई बाबू ले सुखल रोटी, आ कनियन ले चौमीन। ने? माई बाबू ले सुखल रोटी आ कनियन ले चौमीन। चौमीन। ए, दोसर खिस्सा नहीं कहै छौ, हमरा साथ में झाइल बजबै छै, बेचारा के मुंह देखियौ, एकरो मुंह टुनमुन करै छै। एकरो कनिया छै बड़ा जबरदस्त। एकर कनिया कोन गांव छै मोहन जी? मनसी बलहा सैदपुर के। ई जब गेल न बाजार, हिनकर कनिया फोन कैलक, हिनकर कनिया फोन कैलक, कहाँ है? मार्केट में है। कहलक मार्केट में है। कहलक चाउमीन मिलैया? हाँ। पिज्जा? हाँ। मोमोस? हाँ। सब एक एक प्लेट ले इकल के रे तो चाउमीन मोमो पिज्जा खाए के रह लेबो आ माय बाबू कोन चीज खैतै? कहलकै छै से बसियौ का रोटी, वएह बुढ़वा बुढ़िया खैतै। आ इहो छै परबुद्धि, कनियन के को बात नहि काटै छै आ माय बाप के को बात नहि मानै छै। इहो बाजार से चाउमीन मोमोज लए के आय के आ बुढ़वा बुढ़िया चोराय के ले जाय के केवाड़ी बंद कयल। आ मेलाक समय रही जन्माष्टमी मेला जे बितले, हिनकर कनिया मेला जायल तैयार, ना टीका मन टीका पायल बाजू वल्ला हुसली भुसली पिन्ह के तैयार। ई अइले कहलकै ली, कहलकै हाँ, कहलकै चाउमीन लैली, कहलकै हाँ, कहलकै रे हमें बुलकी पीन के खगड़िया बाजार में घूमबै कोई बोलतै रे? नहीं है। नहीं ना, कोई नहीं बोलता, केकर मजाल छै बोले के। दोनों जीव के वारी बंद के के चाउमीन मोमोज खाए रहला आ बुढ़िया खिड़की से टुकुर टुकुर ही बैठल। बेटा इहल पढ़लियो। अरे माई बाबू ले सुखल रोटी आ कनियन ले चाउमीन आ कैसे कटतै हमर दिन? आबै रतियो नैनी कैसे कटतै हमर। अब रहतियो नैने कैसे कटतै हमर दिन? अब रहतियो नैने कैसे कटतै हमर दिन? अरे लोटवा दिल हो एक हो बाबा, बेटवा दिल हो ती। लोटवा दिल हो एक हो बाबा, बेटवा दिल हो तीन। पनिया पियते बेटवा, पनिया पियते बेटवा, पनिया पियते बेटवा, पनिया पियते बेटवा, लोटवा ललकै छी। बुढ़िया कानै छै, अब हम नहीं जिय, कैसे कटतै हमर दिन? आबै रतियो नैनी कैसे कटतै हमर। अब रतियो नैने कैसे कटतै हमर दिन? अब रतियो नैने कैसे कटतै हमर दिन? आबै रतियो नैनी कैसे कटतै हमर। आबै रतियो नैनी कैसे कटतै हमर दिन? बोल प्रेम से भक्त और भगवान की जय। लेकिन हर एक बेटा को चाहिए अपने माता पिता का कद्र करे। जीवन में सब कुछ मिल जाएंगे।